एकोटा माल जाल के सबटा कुटी लाद में सब बाहर में फेंक दै छै, एकोटा घर से नहि बहराय के नाम लै छै। माल जाल देखै छियै पेट एक हाथ तर में छै, गोबर करसी एकदम नीठा ई खा लै छै घर में। टाइम देखी कते टाइम भए गेलै धान काटि के, तब हम खेत से चलि एलियै। कतऽ गेल छौ my गे? हाँ गे कतऽ गेल छै? भूख प्यास से मरि गेलियै। बाद में एक एक लोटा पानि लए कऽ खेत नहि आबै वाला छै। की करै छौ गे? हम क्या निकलियो से की करै छौ नहि करै छौ। तू रहै छी दुआर पर, मैं तऽ ओतनो नहि देखै छी के की करै छै, कखनी भनसा भेलै। कहली नहि दए भऽ छोड़ा के पानि, भूख प्यास लगल हेतै। कहै तऽ छियै आ नहि दए तऽ हम की करतौ? तोरा खेलही गे? हमरो नहि देलकौ खाय लए देलकौ बा, पता की करै छौ नहि करै छौ, हम क्या नहि गेलियै। हाँ नहि नहि देलकौ तोरो खाय लए गे? एकरा तऽ जेना कोइ कहवाले नहि छै कि साफे एकदम मतंग छै। घर महीना कहीं लोग एना केल, घर में खाइत खाइत आ टीवी देखैत देखैत फुर्सत नहि छै। ले मैं तू एना खाय लए नहि देलकौ गे? ई जनी जाइते के नहि राखै वाला छै, ई जनी जाइत महा। ए कोना गेलही? हाँ बाजार वाले की कहै छियै? कोनो चीज से तोरा मतलब नहीं छौ ना? कथी बे? दुआर पर देखी एकटा गोबर एक ठिना नहि छै। माल के कुटी कलियो खैर सानि दिए, भोरे एक कुटी दए के गेलियै, ओहिना छलै एहिठमा कुटी राखल। बुढ़िया खाय बगैर ओतऽ दुआर पर टक टक पेड़ा ताकै छै, अपना खेत में हम पेड़ा ताकै छै। तू आराम से घर में टीवी देखै छी। ए कहने तो बंद नहीं देखै छलियै या? बंद नहीं देखै छलियै, कनिया सीरियल बड़ी नीक लगै छलै देखै लए। तऽ अहाँ के my के सवा के केना छुटिया पेट जे तोरा भरै छै ने तै पर तो हम मलार गाबैत रहै छी, बड़ी नीक लगै छै। 4 दिन तोरा खेनाइ बंद कए देबौ ने तऽ सब चीज बेजा लगऽ लगतौ। My जेना बूढ़ ये कुछो करल नहि, ओकरे सेवा करे हमरा छुट्टी रहै छै। ओकरा बड़ सेवा करै छी, टांग से हर हर देखै छै, करू तेल चुबै छै टप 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 टप। खाय लए दै छी, समय पर पानि दै छी, लत्ता कपड़ा खी दै छी, हम नहि देखै छियै। हाँ तऽ नहि खी दै छी? कते करै छी हमर माय के? फेर मुँह लगल उठै छी तू, मुँह लगल बिसरि गेल छी मारि, मारि बिसरि गेल छी। घर में ना खा लै छी, घर में घर में घोसियाल रहै छी से डर होइ छै कि नहि होइ छै? हाँ खा लै छी, घर में घोसियाल रहै छी। कोन काम करै छी? कोन काम करै छी? हाँ कोन काम करै छी? एक बलो से एक रति देह में भीड़ जाय कि कान पात गया तऽ बढ़िया से लोट ढारे लगै छै, लोट ढारे लगै छै। बुढ़िया देखी तऽ खेल बुझि गेल छै, भूख से मरि जेतै। एक आधासी केने छै, दू आधासी केने छै। बड़ काम करै छी, बड़ काम करै छी तू, तू तू बड़ काम करै छी, बड़ काम करै छी। एकटा काम करे के नामे नहि लै छी, फाजिल अढ़ाई हिंस करैत रहै छी सौतीन जकाँ। जाबा ने हम खेत जाइ छी ताबा तू खेते ले जाइ छी। एक भोर से धान काटैत काटैत खेत में पेड़ा ताके ताके काम नहि कर जो आइ करै छी काम तऽ ओ काम तऽ सब दिना लगल छै, बाद के काम के करतै? सबके जिम्मेवारी हम ही लेने छियै। बाद के सबटा कमे कमे हम ही लाबि देबो धान आ सब गहूम। फेर ओते जोर से बाजै छी तू, फेर ओते जोर से बाजै छी। मार तोरा बिसरा गेल छी, तोरा जे मारने रहियो से बिसरि गेल छी। फेर अग्नि की धामे उठा देबो से हम कहि दै छियौ। कहाँ के खर्चा? जल्दी पानि लए कऽ बुढ़िया के भात देबै खाय लए। जो ना पानि लए कऽ, जल्दी जल्दी जो ना, जो ना। बैठल छी कथी? जाल नहि छौ, जाल नहि छौ, जाल नहि छौ, मुँह ताकै छी। नहि देबी खाय लए, नहि देबी खाय लए, खाय लए नहि देबी, खाय लए नहि देबी। हाँ गर्दन ने तोरा हम काटि देलियौ तऽ कहना रहिया खबी मौका के फायदा। ओना भूख से पेट में हमरा पेटारी मरैत रहै छै, ई बंदनी देखैत रहै छै सीरियल, बड़ी सीरियल वाली। मुँह ताकै छी, मुँह ताकै छी, की कहै छौ? भात दालि बुढ़िया के खाय लए। जाओ मरतन तब हमरा के दुखे दुख छै। मन माति गेल छौ, मन माति गेल छौ। की कहलियौ तोरा? तोरा कहलियौ की तू ठाढ़े पानि फेकै छी? हाँ बुढ़िया मरि जेतै हलुक भए तऽ ठाढ़े पानि फेकै छै, ठाढ़े पानि फेकै छै, एक रति देह नहि लीबै छै। निठा बुझि की पड़ै छै, ठिंगला ही कतऽ के रहै हमरा कपार में समय गेलै, बथा गेलै। ले झट ना दही पानि दे जल्दी खाय लए। एकटा कोनो फाजिल काम नहि करै छै। कल नहि दाबा सकै छलै, मोटर लगा देलियै, कहलियै मोटर आराम हेतै, बुढ़िया के टाइम टाइम पर खाय लए देतै। अंगना घर के कामो करबा टाइम टाइम पर खाय लए दै छै ना, कैसे बुझै छी? धान काटे मन छै तऽ तोरा मारि लिखै छौ हम की करबै जो अपन काम कर ग बलो से मूड नहि गरम कर अखनी नहि तऽ सब केस हम उखाड़ि लेबो छोटा सब घैच लेबो हम कपार बेसी बुझै छै अहाँके बाप रे एकरा तऽ टीवी से जेना मने ने भरै छै जाहि दिन ने ताहि दिन तोरा टीवीए में बैठा देबो खा के तू देखैत रहिया आइ गुड़ा रहै छै आइ टीवी में गुड़ा क्या बैठे छै यार ओते जोर से मुँह झाड़ि के नहि बस से हम कहि दै छियौ मुँह मुँह झाड़ि के नहि बज मुँह झाड़ि के नहि बज हमरा पर कमा के नहि खिबै छी तोहर बात हम सब माय नहि छी तू हमर बहु छी तऽ बहु नहाइत रह फेर पानि भरि के दही कीन के लाबऽ पड़ै छौ पानि कीन के लाबऽ पड़ै छौ पानि कीन के लाबऽ पड़ै छौ जल्दी पानि दही तऽ बजबी कथी का दादी छी तू हमर हे तोरा तऽ खून पी जेबो हम रह ने बुढ़िया के जते तू अवहेला करबी तते तोरा हम अवहेला करबो इतना सिखेबे करबो कते तोरा लाइन के डर होइ छौ एकरा दाब ने सपने मे चलऽ लगै छै बंद कए दिहे फेर मीटर उठै छै पैसो ततने देने छलो बियाह मे ओहो पैसा के फरियातियै बिजली बिल मारि के खा जेतै हमरा चाची दवाई टीवी ला से उठली तऽ अगर बटन केना दाबली बंद केना केली हँ ले ने ओहिमे छै दहिना बंद जे देबी से उ सब तऽ अपन सीरियल बना के गुजर काटे छै आ ई कोन देखैत देखैत गुजर काटे छै खाओ दिया पुतोहु राख बड़ी सन खाओ ना खाइ छियै खा दे बेटा कथी सिखा पड़ेगा टर के देलखिन यऽ गेलन हमरा मारे ला हमरा हमरा कोन सेवा टहल केलक तू तऽ सब टहल नहि करै छियै कहाँ करै छह इएह करै छथिन गोबर तो यार छथिन से लागना भरसा भात इएह कर देलखिन खाइ ला हमरा तऽ भनसेटा केलह कि आओर कोन काम केलह अरे कोना काम कर लियै आहा कोना काम कर लियै इएह काम कर देलखिन हमरा खाइ ला तऽ अखनी होइ छै खेनाइ बेटा के सिखा पड़ा के बास में टर के आयल हम बैठले सुतले खाइ छियै इएह कमा के दै छै हमरा खाइ ला तऽ हम दै छियै ने हम दै छियै ने अपना तऽ घुस के ले हम दै छियै ने खाइ ला बड़ दै छै खाइ ला हमरा खाइ हम बेटाके आशीक दै छियै बेटा के आशी दे पुतोह के मरि जो खमामा चलि जो नहि पुतोहुओ ने मरतै पुतोहुओ जा जिंदगी जीतै तऽ खाउ ने तऽ नहि खेबै हम भात लए जा हम खेने खाउ ने नहि खेबै रुसनी फुसनी बूढ़ भए गेल रुसते छै तनी खा ले छै नहि रुसबै रुसबै कथी लए तऽ खाउ ने तऽ बस नहि खेलखिन निकल के बेटा हमर माय मरि जेतै खेबे नहि करलकै हना होना करै छै गेल टीवी देखै छै टीवी देखै छै घरमे से देखलखिन बेटा के तऽ देखै छै तऽ नहि कहबह देखै छै तऽ नहि कहबह टीवी आनले कथी लए कखनी खेथिन बेटा कहतै खेतै तब ने की खेबै भेलो माय गे हाँ बेटा खेतै तब खेतै एगे की भेलो खा न ले माय गे एक रति बेर सबेर भए जाइ छै खा न ले ओते आनि पानि नहि राख ने खो ने माय तू खेबी तब हम खेबै तू खो खाइ छियै खो झट ना हाथ धो हले हाथ धो ले खो खो तब हमहूँ जेबै खाय लए ए चलू भात काटू हमहूँ खेबै जा खो ने गे कथी लए धरा करै छी गे चल ना भात काट यहाँ तू एहिना मुँह कथी लए निहारै छी नहि खाइत रहै खेतै हम गेलियै खेतै जो तू अपन काम कर तऽ बेटे तऽ पेड़ा छै तऽ मन तऽ ओकरा छोड़ि देलहुँ बुढ़िया के तऽ ओहि मुड़िया मछाड़ देबो नहि बुढ़िया के ओहिना। तू अपना मन से माय मानै छी ओकरा हे ठिंगलाही कथी लए मारै छै? मारै छै ने क्या दिन खाइ लए मर्दानमी जोखा लड़ै छै मर्दानमी जोखा बजै छै मर्दे नहि तऽ बजै छै कहाँके खच्चर माय गे खा ले की करबी हमरो के तऽ अहिना हर हर खटखट होइत रहै छै की करबी आब एकटा बेटा एकटा पुतोहु छौ काम खातिर तऽ कहै पड़तौ ने एक रति बेरा बेर भए जाइ छै ओकर नहि कोनो बात छै खो माय खो तू खो हमहूँ जाइ छियौ खाय लए गुड़िया छै हमर तेहन फुसिया छै एक रति बेर अबेर भए जाइ छै बिना जाबऽ हम नहि खाइ छियै ताबऽ बुढ़िया नहि खाइ छै आब अन्न भूखल रहि जेतै हम खेबै तऽ कोना गेलही ला ने खेबै तू घरमे फेर फेर वएह बात टीवी के कहलको दाबै लए तोरा बटम से कहता हाँ दया ते क्या क्या कर छै कनिए देखल रहे देखा देले कनिए कनिए देखै छलियै कनिए तऽ रहि गेल रहे देखल देखा दिअ ने कतबो काँय काँय करै छै तोरा ओकर वैल्यू नहि छौ तोरा सुधरै वाला चांस नहि अते देखै अते छियौ। गप जे कहली तऽ हम किछो कहलू के द अते गप खबे कर के बजबे करलियै आब खायल खालियै ना हम कनि टीवी देखो के निकला उ बीच में प्रचार रहे तै सटा में तू मारो खेलही गायरो सुनली नहि कोनो बात छै ना आ फेर चालू भए गेलै फेर तू देखबे करबी हँ राखिए कनि देख लै छियै मानलियो तोरो तहूँ अपन रास्ता छोड़े वाला मनुष्य नहि छी तू सुधरै के चांसे ने तोरा देखै छियो, तोरा कोनो चीज के टेंशने ने कपाड़ में देखै छियो। कहनिए टेंशन देलू, माय के खाय लए देलू, आब एते काम करलू, एते खाय लए देलियै माय मारबो के, करलियै तऽ गारो भनसा सुनलू। भात केलियै, अंगना घर केलियै, कुल्हा चौका केलियै, गोबर करसी केलियै, बाप रे वएह करैत करैत तऽ देह यहाँ के टूटि गेल। धान के काटतै आ छोपतै। आब कते काम करऽ कहियो तऽ, कहियो ने काम करऽ तऽ काम करऽ पड़ैया हमरा। बाप रे बाप, कहबी आ करतूक बरबरि कए देलकै। नमस्कार दर्शक वृंद सबसे हम हाथ जोड़ि के विनती करै छी, ई एकटा हमसब मनोरंजन के रूपमे बनेलहुँ वीडियो, मनोरंजन खातिर। यहाँ सब देखबै, एहि बातके कोनो अमखा नहि राखबै। हम राम खेलन, यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत लाइक शेयर सब्सक्राइब करबै और कमेंट लिखे ला नहि बिसरबै, बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। जय मैथिली, जय मिथिला। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।